ओकर बाद हमसभ गेलियै पेमेंट मांगैके लेल, तऽ हमरा सबके कहैया जे भाइ 3 रुपैआ 73 पैसा प्रत्येक बैग देब, आ नहि अहाँ सब मानब तऽ अहाँ सबके मारब, अहाँ पर एफ I R करब, अहाँ सब नहि तऽ घर भागि जाउ। मतलब ई रंगदार तेने सन, चूँकि जे गरीब मजदूर तबकाके लोक छै तकरा आइ दिन दबाबैके प्रयास कयल जाइ छै, ओकर हक केना कऽ मारल जाइ छै, वएह अपने सबके देखाबैके लेल एखन हमसब उपस्थित भऽ गेल छी। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टमके खिलाफ नहि छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्तिके खिलाफ छी जे झूठके अफवाह फैला कऽ सच्चाइके दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाइके दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। हमसब बेनीपुरमे छी और बेनीपुरमे जे छै से मजदूर संघके जे छै से हड़ताल छै। एहि दुआरे हड़ताल छै जे बिहार सरकारके आइ दिन हमसब मनमानी हमरा सबके देखैके लेल भेटैए। तेहने सन चूँकि जे गरीब मजदूर तबकाके लोक छै तकरा आइ दिन दबाबैके प्रयास कयल जाइ छै, ओकर हक केना कऽ मारल जाइ छै, वएह अपने सबके देखाबैके लेल एखन हमसब उपस्थित भऽ गेल छी। आओर हमरा सबके सङ्ग किछु मजदूर सब छथि जे हड़ताल परमे बैसल छथि, हुनका सङ्ग हमसब जे छै से एखन बातचीत करब जे हुनका सबके की समस्या छनि आओर किएक हड़ताल पर बैसलखिन यऽ। चूँकि 19 तारीखसँ ई सब हड़ताल पर बैसल छथिन तऽ हिनका सबके सङ्ग एखन तक कोनो प्रशासनिक अधिकारी बातचीत करबाक लेल एलखिन यऽ या नहि, एहि सब सबटा विषय परमे बातचीत करै छी। आओर अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम भऽ गेल सुनील पासवान। की समस्या छलै जाहिके कारणसँ जे छै से अहाँ सब आन्दोलन परमे छी? समस्या जे छै जे बड़ी आश्चर्य समस्या छै ई सब। एहिसँ पहिले पूर्वमे 6 रुपैआ 94 पैसा प्रत्येक बैग देल जाइ छलै, ओ तकर बाद ई 5 महीनासँ मजदूरके भुगतान नहि देल गेलै हन। ठीक छै, मतलब कहैके मतलब ई छै जे जतेक भी एतऽ बोरा खाली करै छलियै या अहाँ सब ट्रकसँ नीचाँ उतारै छलियै या लोड करैत रहियै तऽ 6 रुपैआ 94 पैसा प्रति बैगके दै प्रति छलै, बैग मिलै छलै। ठीक आ छै, एखन की छै? एखन सरकार कहि रहल यऽ हमरा जे 3 रुपैआ 73 पैसा देब प्रत्येक बैग। मतलब एतेमे अहाँके कार्यरत करैके यऽ तऽ करू, आ नहि करब तऽ अहाँ अपना घर बैठू। आ ओहो की, ओहोमे एकटा आओर समस्या यऽ जे कहैया 3 रुपैआ 73 पैसा जते दिन हमर गोडाउन खुलत ततबे दिन देब, ओ 30 दिन अहाँके नहि देब। अच्छा, तऽ इहो तऽ भाइ भारी मुश्किल यऽ हमरा सबक साथ। हमरा माननीय बिहार सरकार इएह प्रकारके मजाकके कारण जे छै से बिहारमे रोजगार नहि होइ छै आओर एहिठमासँ आदमी सब जे पलायन करै छै तकर कारण इएह छै। जे मजदूर बिहारमे रहिकऽ काज करऽ चाहै छथिन हुनका अहाँ सब जे छै से एहि प्रकारसँ अपन मनमानी कऽ कऽ ओहि मजदूरके बिहारसँ भगाबैके प्रयास करै छी। एहि दुआरे जे अहाँके बिहारमे राजनीति जे छै से राजनीतिके जे रोटी छै से नहि सेका पायत। अर्थात ई कहियौ जे एहिठमा अगर ई मजदूर रहथिन तऽ एहिठमा ओ जे छै से अपन उपार्जन करथिन, अपन परिवारके भरण पोषण करथिन, तऽ चुनावके समयमे अहाँ सबके दिक्कत महसूस हैत। आओर इएह आदमी सब जे बुझनुक आदमी सब, चूँकि सब बाजारमे रहैवला आदमी छथिन, तऽ जे बाजारमे रहै छथिन तऽ अपना आपके अनुभव करै छथिन, देखै छथिन। आओर इएह सब अगर एतऽसँ हटि जेथिन तऽ बिहारके की नींव रहतै? सोचैके बात छै जे जँ मजदूर सङ्गे एहि प्रकारके अत्याचार हेतै तऽ बिहार केना विकसित भऽ सकै छै? सवाल ई बहुत नमहर छै। चूँकि बेरोजगारी सबसँ पैघ मुद्दा छै आओर ताहि बेरोजगारीके समयमे एहि प्रकार चूँकि सबटा सामान अहाँके दिनो दिन महग भेल जाइ छै, महगाइ सब दिन महग भेल जाइ छै, लेकिन मजदूरके जे तय मानक तय कयल छै प्रति बैगके, तहूके रेटमे सीधा आधाके गिरावट कतऽके न्याय छै? आन्दोलन कऽ रहल छथि। अहाँ सब जे छै से 19 तारीखसँ एहि जगह परमे धरना पर बैसल छियै, तऽ के के सब एलथि अहाँ सब सङ्गे बातचीत करैके? हमरा सब सङ्गे एखन तऽ कोइ आदमी यहाँ प्रशासनिक नहि एलथि हन बात करैके लेल। एहिसँ पहिले 19 तारीख जे धरना हमसब देर से शुरू केलहुँ तऽ 20 तारीखके हमरा सबके दरभंगा बुलाहट भेल जे हरेक विभिन्न गोडाउनके सरदार वहाँपर बैठक भेल, वहाँपर वार्ता भेल जे भाइ अहाँके 6 रुपैआ 94 पैसा प्रत्येक बैग देल जायत आओर तकर बाद अहाँ सब हड़ताल धरना तोड़ि दियौ। तऽ हमसब धरना हड़ताल तोड़ि देलियै। ओकर बाद हमसब गेलियै पेमेंट मांगैके लेल तऽ हमरा सबके कहैया जे भाइ 3 रुपैआ 73 पैसा प्रत्येक बैग देब, आ नहि अहाँ सब मानब तऽ अहाँ सबके मारब, अहाँ पर एफ I R करब, अहाँ सब नहि तऽ घर भागि जाउ। मतलब ई रंगदारी वाला शब्द ओहिठमा रंगदारी कऽ रहल यऽ हमरा साथ। तहन अहाँ आब अहाँ सब जे छै से मानि लिअ की करबै? चूँकि अगर अहाँ सबके केओ गोटा सुनैयोके लेल नहि तैयार छथि तऽ एहि परिस्थितिमे अहाँ सब की करबै? की करबै, हमसब धरनामे बैठल रहबै, पूरा बाल बच्चाके साथ लऽ कऽ आबि जेबै एहिठाम बैठऽके लेल। अभी हमसब बैठल छियै, काल्हि खुना जाके हमसब अपना बच्चाके लऽ एबै। देख रहल छियै बदलैत बिहार एकरे कहै छै, जतऽ मजदूर मजदूरके जे छै से एहि प्रकारसँ प्रताड़ित कयल जेतै, सोचैके बात छै जे मजदूरके अगर एहि प्रकारसँ प्रताड़ित कयल जेतै तऽ राज्य केना आगू बढ़तै। सुशासन बाबूके सरकार छनि एखन बिहारमे, आओर एहि प्रकारके जे छै से धमकी सेहो देल गेलैए। हम नहि कहि रहल छी, वएह मजदूर कहि रहल छथि जिनका सब गोटाके धमकी देल गेलैए। हमसब इएह निवेदन करब सब गोटेसँ, जतेक भी अधिकारी छी हुनका सब गोटेसँ, जे जे एहि प्रकारके धमकी देनहार छथि सबसँ पहिले हुनका पुलिस हिरासतमे लेबाक चाही। आओर जे मजदूरके जे तय आइ तय कयल गेल छै, अर्थात प्रत्येक बैग जे कीमत मूल्य सरकार द्वारा तय कयल गेल छै, जे पहिनेसँ चलैत एलैए, वएह हेबाक चाही आओर वएह जे छै से रखबाक चाही। चूँकि महगाइ महग भेल जाइ छै तऽ मजदूर सस्ता तऽ कतहु नहि भेटतै। आइ एकटा शिक्षक सबके देखै छियै पटनामे जे छै से सब दिन आन्दोलन करै छथि, तऽ हुनकर सबके छठम आइ सातम आइ सब चालू भऽ जाइ छै, लेकिन मजदूरके कतऽसँ? ईसब ओ मजदूर छथि जे प्रत्येक दिन भोरसँ साँझ तक जे छै से मजदूरी करै छथि, तखन जे छै से रातिमे खाना खाइके बारेमे सोचै छथि। सोचैके बात छै जे एहन गरीब मजदूरके सङ्ग एहि प्रकारके अत्याचार केना बर्दाश्त हेतै? कि इएह छियै बदलैत बिहार? इएह छियै सुशासन बाबूके सरकार? एहि परिस्थितिमे जखन जाहिठमा मानि लिअ आइ 19 तारीखसँ आइ चारिम पाँचम दिन जे छै से ईसब धरनापरमे बैसल छथिन आओर केओ गोटा हिनका सबके पूछैके लेल नहि एलखिन यऽ। उल्टा जे छै से विश्वासघात हिनका सबके बजा कऽ कहल गेलनि जे मानि लिअ हमसब अहाँ सबके जे पहिलुका पहिलेके तय कयल गेल रहै 6 रुपैआ 94 पैसा प्रति बैग से देब, आओर काज करेलाके बाद हक मारल जा रहल छै। कतऽके न्याय छै? एहिपरमे सबगोटा जतेक मजदूर सङ्घके जतेक भी जे भी मजदूर छी, चाहे ओ घरेलू मजदूर होइ या फेर एहि प्रकारके मजदूर होइ, सबगोटा एक होइ। चूँकि हमरा सबके देखैके लेल ई भेटैए जे महाराष्ट्रमे कोनो अस्पतालमे अगर डॉक्टरके सङ्गे गलत होइ छै तऽ दिल्लीके एम्समे डॉक्टर पेन राखिकऽ आओर धरनापर बैसि जाइ छै। तऽ एकटा मजदूरके लेल दोसर मजदूर किएक नहि आवाज उठाबै लए तैयार होइ छियै? लाठी जखन एकटा रहै छै ने तऽ केओ तोड़ि सकै छै, लेकिन लाठीके जखन बोझ भऽ जाइ छै तऽ केहनो बाबू भैयाके तोड़नाइ सम्भव नहि छै। ताहि दुआरे हमसब इएह आग्रह करब जे मजदूरके सङ्ग अगर अत्याचार हेतै तऽ सबगोटा आवाज उठाउ। चूँकि वएह मजदूरके बदौलत आइ हम अहाँ सबगोटा अपना घरमे अपना घरमे बैसिकऽ अगर दू कौर भोजन करै छी, स्वच्छ भोजन करै छी, तऽ वएह मजदूर आओर वएह किसानके देन छै। ताहि दुआरे एहि आन्दोलनमे सबगोटा भाग ली। एहिके सङ्ग जय मिथिला, जय हिन्द।